कते नीक लगै है ने। ई अखन पूरा नहि भेल है डिजाइन, लेकिन ई कनी दिनमे पूरा जरूर हेतै, ई काममे लागल है। देखियौ ई एकटा घर है, ई जंगल है गाइज। देखियौ फूसके घर है। मछली कते रुपया दै छियै? हैं, ओहिसँ कम नहि हेतै? हेलो गाइज, देखियौ ई हमरा सबके घर बनि रहल है, लोकेशन बनि रहल है। ई है हमर दियादनी, ई है हमर बेटी, हाँ, एकर बेटी है। आ मुँहो कान मिले है, लेकिन सीरियस में नहीं कहै छी गाइज, ई झूठे के अभी बनिए रहल है गाइज। टाट सबके है। देखियौ गाइज, अगाड़ी सेहो देखबै छी। ई भेलै गेट, ओहि साइड शूटिंग होइए गाइज। देखियौ ई एकटा घर है, ई जंगल है गाइज। देखियौ फूसके घर है, गली है, एतऽ दोसर घर है, ई दोसर घर है, ई दोसर घर है गाइज। अहाँके ई पिफी है गाइज, ई दोसर घर है गाइज। ई हमर बेटा है गाइज। बेटा, केला चिंता करै छे? बहु भागि गेलौ तऽ दोसर आनि देबो ने। जल्दी कर ने, जोगाड़ लगा ने। कतौ देखै छी असगरे कतऽ कतऽ बैठल रहै छी। बुझाइ जेना गाइस। देखियौ ई मोटकी मौगी के लाजो नहीं होई है। हेलो गाइस, ई मोटकी मौगी एक नंबर के है। ओहो सब कतनो कहते तैयो नहीं, लास्ट में हार के बुढ़बे के हम आ तू हल्का फुल्का। ए, ई छी हम, ये मैं हूँ, ये मेरा घर है, ये मेरी दोस्त है और हम लोग यहाँ फाड़ी कर रहे हैं। ये दुनू प्राणी, ये दोनों प्राणी है, बीच में हम हड्डी हो, कबाब में हड्डी। जाओ जाओ, का है? चाउ चाउ दुकान में हो। तू तू कुटुम छी। गे बुढ़िया, गे गे बुढ़िया। सर अपने नहीं लगलक है सब चीज। ओ छोटका मर्दाबा बुढ़बा पसंद नहीं लो, बड़का नहीं छलो। कोरा में लऽ कऽ खेलबै छियै बुढ़वा के। पिया मोर बालक कभी त पिया मोर बालक हम तरुनी गे, कोन तप चुकल भे जननी गे, पिया मोर बालक। हट, बाप रे बाप। गोदा चलल बाजार है। बालक वाला गीत औला लागो तोहार गे पिया मोर देवर नहीं छोट भाई। ई पिपही है हमर साई, कही ना। साई हमार गे, पिया मोर बानर, ये मोरा बालक हम बनरी पिया मोरा बानर कहिया? गे। पिया मोरा बानर गाछ पर, गाछ पर खसल बनरी गे, घर पर सखा खसलो टला टांगरी गे। ई है गीत है। देखिए, जंगल में शूटिंग करायल छी, जतऽ बोर्डिंग है बड़का भारी और आ जाइ छी शूटिंग के। ओतऽ पानी नहि पी सकै छी, बहुते पानी है ओतऽ, ओतऽ जाइ नहि सकै छी। दादी, नमस्कार कहि दू। अतऽ फोन फोटो में, फोन में, फोन में नमस्कार कहि दू। हमरा नहीं दादी। ई दादी सब दिन आबै है वीडियो देखला, हमरा सबके शूटिंग देखला। हाँ, अहाँ नहि आबै छियै? हाँ, आबै है की। आउ, सब दिन आउ देखला, हमरा सबके आशीर्वाद दियौ। हेलो गाइस, हेलो। मोटकी। हम अखिनते टॉयलेट से एलियै, एते है के एलियै, सेहो सब कहैत रहे ने। देखतो में भैंसी है, भरि पेट खाइ है, एकटा के चोत दऽ दै है। बड़ा दिक्कत भेल कुथा पर। हेलो साथी सब, एहिसँ एहिसँ पहिलेके वीडियोमे हम अहाँ सबके सादा लोकेशनके वीडियो देखेने छली। अखन देखियौ गाइस, कनिका ई मेकअप भेल है घरके, तऽ पछाड़िसँ देखबै छी हम। देखियौ साथी सब अगाड़ीसँ बढ़िआँ नहि अबै छलै। बहुत नीक कलर हइ, एतऽसँ देख सकै छियै। घरके पेंट कयने हइ, प्लास्टिक पेंट कयने हइ। तऽ देखियौ, ई अखन पूरा नहि भेल हइ डिजाइन, लेकिन ई कनि दिनमे पूरा जरूर हेतै। ई काममे लागल हइ। चलू, अहाँ सबके दोसर घर देखबै छी। चलू गाइस, ई दोसर घर मिथिला पेंटिंग, जे अपना मिथिलाञ्चलके एकदमे फेमस कला हइ। देखियौ गाइस, मिथिला पेंटिंगके हमसब अपन लोकेशनमे मिथिला पेंटिंग करबेने छियै, कैलाकि मिथिला पेंटिंगके सेहो बचाबऽके आवश्यकता हइ। अहीं हमसब मिलके बचेबै, कैलाकि बहुत गोरा मिथिला पेंटिंग बहुत गोरा जानबो करैए, बहुत गोरा नहियो जानै हइ। तऽ अहाँसब जतेक गोरा नहि जानै छियै से देख लिअ कि मिथिला पेंटिंग होइ हइ की से। देखियौ कतेक नीक लगै हइ ने? हम तऽ कहै छी सब गोरा गाँव घरमे, सब गोरा अपन अपन घरमे एहने मिथिला पेंटिंग करू, प्रचार प्रसार करू आओर मिथिलाके पेंटिंगके प्रसङ्ग मिथिला पेंटिंगके अगाड़ी बढ़ाउ। जेना दोसर दोसर देश सबमे, दोसर दोसर कंट्री सबमे होइ हइ, तेना अपन मिथिला पेंटिंगके, अपन मिथिलाञ्चलके पेंटिंगके अगाड़ी बढ़ाउ। सब गोरा अपन अपन गाँव घरमे सब जगह एहने करू। देखियौ गाइस, कते नीक लगै। देखियौ, ई पानि भरै हइ, पहिलेके जमानाके जेना करै छलै से। देखियौ, खाना बनबै हइ, खाना बनबै हइ। देखियौ गाइस, ई डोल भेलै, ई सिक्का भेलै, इनारमे से पानि निकालै हइ। देखियौ साथी सब, आओर तहिना मछरी। देखियौ, मछरी मारै हइ, माछ मारै मारिके ओहिपर धरै हइ। तेना माछ बेचै हइ। देखियौ गाइस, कते नीक लगै हइ। माछ बेचऽ जाइ हइ। मछरी लेबै यै? कते रुपआ दै छी मछरी? मछरी कते रुपआ दै छियै? आँय, ओहिसँ कम नहि हेतै? देखियौ कते नीक लगै। बजबे नहि करै से बात है। बजती तऽ हम बड़ बतियैतियै, अहूँ सबके देखैतियै। चलू गाइस, एते हम देखा देलियै। हमरा सबके लोकेशनके शुरूसँ लऽ कऽ अन्त तक छलै ई सब, तऽ बीचके नहि देखाबऽ सकली। बाँकी दूटा घर आरो हइ, लेकिन ओ हम फेरसँ देखायब। तब तकके लेल thank you so much for watching my blog. Ishika Maithili blog चैनलके सब्सक्राइब करब एहने नया नया वीडियो देखऽके लेल। धन्यवाद।